बहुत खुशी के खबर है दोस्त, बहुत खुशी के खबर है। आइ के न्यूज अहाँ के सुन के बहुत खुशी होते। साथी सब, टिकटॉक में एगो बहुत खुशखबरी लऽ के आयल छी आइ। साथी सब, हमरा सबके आईडी में बहुते हीरा आयल है, लेकिन उ हीरा कै रुपया भेलै, नेपाली कै रुपया भेलै साथी सब, ओके केना निकालबै, ओकर की कंडीशन है। साथी सब, जब हम सब टिकटॉक चलबै छियै तऽ हमरा सबके आब हीरा भी कमाई होय लगलै। अहाँ के आईडी में हीरा अबै छै डायमंड के रूप में, जे कि इंग्लिश में कहै छै डायमंड। साथी सब, डायमंड यदि अहाँ के अकाउंट में आयल है तऽ कै रुपया भेलै, अहाँ कै रुपया कमा लै छी डायमंड से। बहुते साथी के आईडी में डायमंड आयल है, लेकिन साथी के पता नहीं है वो डायमंड कै रुपया भेलै और केना के निकलते। साथी सब, यदि अहाँ के आईडी में एगो हीरा अबै छै तऽ कै रुपया भेलै। साथी सब, जानकारी के लागे अहाँ के बता दू कि एगो हीरा के 5 सेंट होइ छै, मतलब 5 पैसा मिलै छै डॉलर में। यदि अहाँ के आईडी में 100 डायमंड आयल छै तऽ कै रुपया भेलै। साथी सब, अहाँ के जानकारी के लागी बता दू कि 100 गो हीरा के 50 डॉलर होइ छै। साथी सब, अहाँ सबके जानकारी के लागी अहाँ सबके बता दू कि एगो डायमंड के 5 पैसा होइ छै, और यदि अहाँ के पास 100 डायमंड है तऽ अहाँ के 50 डॉलर कमाई भऽ गेलै। लेकिन जब अहाँ उ पैसा ट्रांसफर करबै तऽ 50% पैसा टिकटॉक कंपनी कटौती कऽ लै छै, कमीशन खा लै छै। और जेना 100 डायमंड के 50 डॉलर भेलै तऽ 50 डॉलर जब अहाँ ट्रांसफर करबै तऽ अहाँके 25 डॉलर मिलतै। 25 डॉलर टिकटॉक कंपनी कमीशन के रूप में खा लै छै। तो साथी सब, आब अहाँ सब समझ गेल होबै कि डायमंड के कते वैल्यू है, डायमंड से कते कमाई होइ छै टिकटॉक में। साथी सब, जानकारी अच्छा लागल हो तो हमरा लागे एगो लाइक अवश्य कर देबै। Thank you.